लंगा वायर छै। एहि टायर के माल पर देखियौ केना टायर बान्हल छै। ओहि टाइम में ई जे अगर टूटि गेलै हवा बिहार में तऽ कते लोक के क्षति हेतै? सब मरतै कि नहि मरतै टोल के? एगो सरलाहा टायर के सहारा ई बिजली के नंगा तार झूल रहल अछि। जय मिथिला। अखन हम अंधराठाढ़ी प्रखंड के मरुकिया पंचायत पस्टन गांव वार्ड नंबर 11 में छी। बता दी कि एहिठाम जे वार्ड नंबर 11 के समस्या अछि, अहाँ सबके वीडियो के माध्यम से देखा दी कि ऊपर ऊपर है या नीचा है, दुनू तरह से खतरा अछि। एगो सरलाहा टायर के सहारा ई बिजली के नंगा तार झूल रहल अछि और ई लगभग 200 मीटर हैत। एहिठाम से ई पानी टंकी तक हैत। ई नंगा तार अछि और घनी आबादी अछि, जान माल के क्षति भऽ सकैया, कियाकि हम चाहब कैमरामैन के कनि देखा दियौ, नंगा तार टायर के सहारे से लटकल या और आवाजाही एहिठाम होइते रहै छै, बाल बच्चा सब खेलते रहै छै। और नीचा में देखियौ, अखन बारिश भेल रहै तऽ पानि जे छै पूरा डगमगा जाइ छै, एहिठमा पूरा भरि जाइ छै पानि। और एकर जिम्मेवार के छै, कनि बताबे के प्रयास करब। जाहि समय में रोड ढलाई भऽ रहल छलै, ताहि समय में ग्रामीण के द्वारा ई कहल गेल छलै कि लेवल बनाउ, लेवल बनाउ, लेकिन एहिठाम के भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट जे ठिकेदार होइ छै, ओ सब लेवल में नहि बनेलकै। आधा अधूरा काम छोड़ के आ जएह बजे तकरे पर गुस्सा जाय और कामो छोड़ के भागल जाय। मजबूरी में लोग सब जे छै ढलबेलकै रोड, जे कहिनाइयो ढालि दियौ, कियाकि कीचड़ में रहे वाला बात छलैया। ठीक है, और इहो चीज बता दी, एहिठमा तऽ देखैये नवका पोलो गाड़ि देने छै, लेकिन अखन तक ई वायरिंग सही नहि भेलै। अहिना ई नवटोली वाला रोड में अहाँके बता दी कि मरुकिया पंचायत के वार्ड नंबर 11 वार्ड सदस्य के घर से लऽ के श्याम महतो के घर तक पोल गड़ा गेल छै, लेकिन अखन तक वायरिंग नहि भेल छै। लोकल तार जे छै अहाँके 5 फीट 7 फीट ऊपर दऽ के गेल है, जाहिमे अहाँके वृक्ष सबके जे टहनी सब छै, ओ लटकल छै, तऽ कखनो भी जान माल के क्षति भऽ सकैया। एहिठाम के आदमी सब अछि, हुनके से जानब। सबसे पहिले दूटा समस्या अहाँ लग या और मेजर समस्या या तार गिरते तऽ कते आदमी घायल हेतै, कोनो बहुत। ठीक है। सब। बताबियौ पहिले, ई तार जे टांगल छै, कते दिन से हेतै? ई ई ई 4 साल से है, 4 साल 5 साल से। अच्छा, और ढाल कहलिए से बनल। देखियौ, जखन रोड ढलाई भेलै, ओहू समय में हमसब जे छै अहाँके अड़चन केलियनि जे यौ, जो अहाँ करै छियै तऽ पानि के निकासी रोड पर आना चाही। अहाँ ओतऽ से आगे से हटि लिअ ताकि रोड पर पानी जेतै, ओहिमे किनको क्षति नहि हेतै, रोड पर पानी चलि जेतै। जब वार्ड में एना छै तऽ फेर ई सड़क, माइन सड़क पर की हेतै से कहू। माइनो सड़क पर वएह हाल छै आ वार्डो सबमे गली गली में पानी अहाँके लगल छै। मुखिया जी के कहलियनि, सबके कहलियनि, जे अहाँके केने छलखिन, कोन विभाग कहै छी एकरा, ओहि विभाग से केने रहथिन रोड, ओ कहै छथिन, मुखिया जी कहलक मनरेगा से, तऽ मुखिया जी कहलनि हुनका पर जे कहलियनि तऽ कहै छथिन जे 5 वर्ष पूरा तकर बादे हम काम करब। आब दोसरो इलेक्शन होय वाला है, तैयो कोनो रिस्पॉन्स नहि लऽ रहल छथिन। मुखिया जी कहै छथिन, ठीक छै, ई अहाँ घर के अहाँके समस्या है, अहाँ जलियौ, अहाँ कहियौ, हमरा की कहै छी? हमर अपन निजी वा अथी अइ जे हम अहाँके खर्चा के काम कऽ दिअ? तऽ हम की कहि सकै छियै? इएह ने कहबनि हुनका, ठीक छै सर, जे अहाँ कहबै सएह हेतै, हमरा सबके डूबऽ दिअ एहिमे। फेर अहाँके एबे करतै, आयल डूबे रहल छी, बाल बच्चा छी। प्लस देखियौ, ई लंगा वायर छै। एहि टायर के माल पर देखियौ केना टायर बान्हल छै। ओहि टाइम में ई जे अगर टूटि गेलै हवा बिहार में तऽ कते लोक के क्षति हेतै? सब मरतै कि नहि मरतै टोल के? मरबे करतै। मरतै ने, सबके घर के छै ने नुकसान। एहि पर कोनो जे है अहाँके विचार नहि भऽ रहल है। हम बता दी जे एहिके जे बात अछि, ई पानी लगैके, ई अहाँके थाना है या मुखिया है, सरपंच है, सबके बुझल छै, ठीक है? तैयो अखन तक कोनो सुनवाई नहि। और मुखिया जी के अगर कहल जाइ छै तऽ कहै छै हम लिख देने छियै आदेश, 5 साल पुरला के बादे कोनो काम हेतै। आब देखल जाय जे ई मुखिया के रहला 5 साल के बादे हेतै या नहि हेतै। प्लस में देखियौ, एहिठमा जे ई तार देखा रहल अछि, किनका किनका जानकारी अछि, हम बताबे के प्रयास करै छी। एहिठाम के जे जेई अछि, ओकरो ई जानकारी प्राप्त अछि। एहिठाम के जे लोकल मिस्त्री अछि, जे क्षेत्र के अछि, ओकरो जानकारी अछि। साथ में जे एक्जीक्यूटिव अछि, हुनको ये जानकारी अछि कि ई तार नंगा बहुत दिन से आइ काल्हि कहै छै, लेकिन बदलल नहि जाइ छै, ठीक है? ताहिके बाद एसडीओ, जे बिजली विभाग के एसडीओ अछि, हुनको ई जानकारी अछि कि पस्टन गाँव में ई जे वायर अछि, ओ अखन तक जे है सरलाहा टायर के सहारे लटकल छै, लेकिन आइ काल्हि, आइ काल्हि, आइ काल्हि करै छै। भाय, मरि जेतै आदमी ताहिके बाद अहाँ सब एबै ठीक करै लए? और हम चाहब जे एतऽ उग्र आंदोलन हैत, एहिसँ पहिले अहाँ सब ई चीज ठीक कऽ दियौ। बाकी अहाँ सब अपना प्रतिक्रिया जरूर देबै, कियाकि न्यूज पेपर में अहाँके पेपर कटिंग दऽ दै छी। इहोमे ग्रामीण सब जे है आक्रोशित अछि और एहिमे बता देने अछि कि जते जल्दी होइ ठीक हेबाक चाही। बाकी अपना प्रतिक्रिया अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर देब। धन्यवाद।